दिल्ली से दरभंगा जा रहल बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेसक चक्का में आगि लागि जेबाक सूचना भेटल अछि, जाहि कारणे ट्रेन में यात्री सभक बीच अफरा तफरी सन माहौल देखल गेल। आखिर कोना लगलै कि आगि, कतऽ के रहै छी घटना, सबटा कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। भेटल जानकारी अनुसार नई दिल्ली से दरभंगा जा रहल बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेसक डाउन ट्रेन अर्थात ट्रेन संख्या 12566 में मुजफ्फरपुर समस्तीपुर रेलखंड पर चक्का में आगि लागि गेल, जाहि कारणे यात्री लोकनि में अफरा तफरी मचि गेल। असल में ई ट्रेन जखन पूसा स्टेशन से आगू बढ़ल तऽ अचानक पहिया में से लुत्ती निकलऽ लगलैक आ धीरे धीरे बॉगी में धुआं भरि गेल, जकरा बाद यात्री लोकनि चिचिया लगला। तखन जा ट्रेन गुमती संख्या 73 पर रोकल गेल। ई लुत्ती गुमती संख्या 72 के गेटमैन सेहो देखने छल, जे तत्क्षण स्टेशन मास्टर के सूचना देलक। खबर ई छैक जे ई आगि गार्ड केबिन से 3 बोगी आगू लागल छल आ घटनाक सूचना भेटते आरपीएफ आ स्टेशन कर्मी सभक उपस्थिति में पहिया में लागल आगि मिझाओल गेल। बताओल ई जा रहल यऽ जे ब्रेक आ पहिया के बीच भऽ रहल लगातार घर्षणक कारणे लुत्ती निकलि रहल छल, से ठीक केलाक बाद गाड़ी आगू लेल खुलल। एहि क्रम में ट्रेन 15 मिनट धरि गुमती संख्या 73 पर ठाढ़ रहल। ट्रेन के रुकते यात्री लोकनि नीचा उतरि गेला। हालांकि एहि घटना में ककरो हताहत होयबाक सूचना नहि अछि। तऽ ई एकटा बड़का खबर जे मुजफ्फरपुर समस्तीपुर रेलखंड से आयल अछि, जतऽ पूसा स्टेशनक लगीच दिल्ली से दरभंगा जा रहल बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेसक पहिया में आगि लागि जेबाक सूचना अछि, जाहि कारणे यात्री लोकनि में अफरा तफरी मचि गेल छल। हालांकि एहि घटना में ककरो हताहत होबाक सूचना नहि अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत आभार। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।